कश्मीर के पहलगाम में जहन पाकिस्तानी सब लोक के धर्म पूछ के गोली मारने छल, ताहि के बदला हिंदुस्तान ऑपरेशन सिंदूर के माध्यम से ल चुकल अछि। 7 मई 2025 में 9 जगह हिंदुस्तान पाकिस्तान में एहन बमबारी केलक अछि, परसों बरस धरि पाकिस्तान के याद राखत, बिसरि नहि सकत। ई लड़ाई छल कि ओहिठमन घूमऽ गेल ओहि विधवा सबके लेल जे गेल रहथि रंगीन साड़ी में आ उम्हर से अयलथि उज्जर पहिर कऽ। और जतबे मिशन के नाम नीक ओतबे काजो नीक छल, नामो जबरदस्त आ काजो जबरदस्त। ऑपरेशन सिंदूर। आइ पूरा भारत मोदी जी के धन्यवाद दऽ रहल छनि, किया तऽ ओ काजे किछु एहन कयने छथि।